ए साली जी चलू ने मार्केट घुमाई देब, ए साली जी चलू ने मार्केट घुमाई देब। अरे 305 सनीमा देखा देब, अरे 305 सनीमा देखा देब। ए साली जी चलू ने मार्केट घुमा देब, ए साली जी चलू न मार्केट घुमा दे। की साली जी, अरे मार्केट चले के मन होइया ना? हमारा मन से कब से करे कि हम मार्केट जाके घूम के आइए, चलिए जल्दी चलिए ना। हाँ हाँ, अरे मार्केट जे जइबै त छोला पूरी खइबै, अरे मार्केट जे जइबै त छोला पूरी खइबै, घुपचुप दोकान पर अरे सेल्फी घिचैबै, घुपचुप दोकान पर अरे सेल्फी घिचैबै, आ लस्सी आ पेप्सी अहाँके पिलेबै, अरे लस्सी आ पेप्सी अहाँके पिलेबै। हे साली जी चलू ने मार्केट घुमाइ देब, हे साली जी चलू ने मार्केट घुमाइ दे। दाय गे दाय, आइ जाइ छियै फोफी के घर वाला से भेंट मुलाकात सबटा करबै। साली जी। जीजा जी गई छोड़िए रे ना फोफी भैया। तो सही की करे समतोलिया के साथे? जब तक पूरा बात नहीं होगा मैं नहीं दांत पकड़ ले छोड़ूंगा। हो। छोड़िए ना, छोड़िए। बाप रे, छौरी 4 दिन रहतै तो ओकर घर उजाड़ देतै, फोफी छौरी के घर उजाड़ देतै ना करे है समतोलिया छौरी। जा जा, ई कौन है, ई कौन महिला है का आए बीच में डिस्टर्ब कर रही है? है आपको शर्म विचार नहीं होता है? या मैं साली के संग रोमांस कर रहा हूँ तो देख रही है यार। आपको शर्म नहीं आता है? अपने साली के साथ ऐसे पेश आता है? ए, आप होते कौन हैं? आप कौन होते हैं? हम उसके फ्रेंड हैं। फ्रेंड है किसका? फोफी जी का। अरे बाप, ई तो हमरा घरे वाली के फ्रेंड है, कहीं ई बात जे कह देते तो भंडा फोड़ भ जेतै, भंडा फोड़ भ जेतै। जीजा जी चलिए ना मार्केट, चलिए मार्केट चलिए। एहन कोनो बात नहीं है का, बेचारी सोपारी मांगै छलै का, बुझलियै जे जीजाजी सो छोहरा दीजिए ना, ओ, बादाम गर्दन में दीजिए ना। गर्दन साट के सोपारी दै छियै, हम बुड़बक छियै, बुझाइ हम सब कुछ नहीं देख बुझै लेलकै। छियै। सब कुछ देख लेलकै। नहीं छोड़िए, चलिए ना मार्केट चलिए। जाओ, अहाँ से कोनो मतलब जाइ नहीं। छी हम फोफी के सब बात कहबै। जा जा, कहलखिन उसे पर साली हमर आ यहाँ आबै छी का? साली है तऽ आदि घरवाली बनाबै छै की? हाँ, हमर घर वाली है। अहाँ की करबै, की करबै यहाँ? अहाँ के घरवाली है तऽ ओ अपन बहिन के घरे ने उजारै है से कहू। यहाँ मालिक छियै, आँय मालिक छै यहाँ ये। जा जा जा, टीपो मिश्रा ने बहे रहे ठीक है, हम जाइ छी, हम अपन फ्रेंड के तऽ कहबे करब सबटा गप। ए जाओ ना, जाओ ना, जा। आप घबराइएगा नहीं, मैं यहाँ का दामाद हूँ, बुझे कि नहीं? और जितना पावर जो है मुख्यमंत्री साहब का रहता है ना, उतना पावर एगो दामाद के रहता है। चलो बुझा साँझ पड़ल जाए है कना चाहियो सब ने बना के हमरा देलक। आँय, हम बथना पर इंतजार करै छी, आब एते चाय लके फोपी छै गे संतोलिया फोफी, ई दुनू बहिन कतौ उड़ मारै है से नहि जाय। आँय, अरे चाय ताय बना के दैते, कनि चूड़ा भुजि के दैते, आ से नहि देलक। घर में देखियौ, ई घर में नहि घुसियाल ये। साली जी रे, यो है हमरा पसंद छेली का, बुझलियै? लेकिन केना ने केना यहाँ से बहिन के, यहाँ के बहिन से हमरा बियाह है भऽ गेल। है, ई कोन चल, ई कोन चल अहाँ सबके? आँय? बाबूजी। गे तोरा ये कथी अथी नहि होइ हौ? आँय? बाबूजी। चल बाहर निकल। हम कुछ नहीं कर रहे थे जीजा जी, हमको खींच के ला रही थी। ने वएह बात पूछै छलियै जे अहाँके की की चाही। ई कहलकै जे शादी अहाँ केलियै तऽ हमरा गिफ्ट में की की देबै। हट, जर जवान बेटी है तकर बाद अहाँ घर में घर लगा के अहाँ सब बैसल छलहुँ। आँय? बाबूजी। ई कोन बात, ई कोन बात? ई कथी अगर ऊंच नीच जेतै तऽ हम कतऽ शादी करबै यौ? अरे हंसी मजाक करे के बाहर में करू। बाबूजी, कि घर में एहन अहाँ बात बात नहीं जे सोचे छी अहाँ के। ओ बेचारी तऽ खुशी से हमरा से गिफ्ट मांगै छलखुन का। हाँ, हाँ। गिफ्ट मांगे छै। चल चल बाहर निकल, बाहर निकल। बुझियौ केहन चिकन दुनू। तू जे घर में घुसिया रहै छी से किया के, से किया? हाँ? मेहमान आयल छथुन, चूड़ा भूज के देती, हाँ? चाय बना के देती, आ सब तब घर में घुसा। आ से तऽ अहाँ ठीके कहलियै, ठीके कहलियै का। अखन तक हमरा ने नाश्ता भेटल हँ, ने चाय भेटल हँ, बुझलियै? हाँ, थीत पाथीत वाला छी कि नहि? हाँ? हर हमेशा घरे में घुसिया रहबै। बाबूजी तऽ ई ख्याल तऽ हमरा घरवाली के रखे के चाही ना। घरवाली के रखे के से चाही। देखियौ कोनो थाहे पता नहि कतऽ गेलखिन से। आँय अरे कतऽ जेतै, एके गो काम पर है उ, एके गो काम पर है यौ। जाउ ना दरवाजा पर जाउ ना, भैंसी चुकरैत है, होतै। जो जो चूड़ा भूज कर जो जल्दी, आ चाय बना के ला। जाउ, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अहाँके आ कहना चूड़ा भूजल भऽ जेतौ तऽ प्लेट में लऽ के अइहे, हमरा लऽ के अइहे, हम बथानी पर रहबो। बाप रे बाप। बुझली फोफी, एहन दिन एहन राति हौ, बहिन के सैत ले आ घरवाला के सैत ले, एना हाथ से बिहात भऽ जैतौ, सारी जिंदगी माथ पर हाथ धऽ के सोचैत रहिए। बुझले, आब तोहर जिंदगी हौ, तू सोच तोरा केना जिंदगी में रहे के हौ आ नहीं रहे के हौ। हम जा रहल छियौ, हमर जे फर्ज छलौ हम निभा देलहुँ, ठीक हौ, हम जाइ छियौ। जो जो। हे भगवान, ई की कह रहल नक्सुर की, ई की कह रहल है? क्या हमर बहन और हमर घरवाला ई तरह के बात? नहीं, हमरा विश्वास नहीं हो बात पर, लेकिन केकरो बात के ना झूठ लनाइ वो तो ठीक नहीं छै ने। नहीं नहीं ठीक छै। एक काम कर छी, हे भगवान। समतोलिया, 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 कतऽ गेलियै यै? नहीं समतोलिया है आ नहीं हमर घर वाला कतौ देखाय है। आखिर दुनू कतऽ गेलै? आँय हे भगवान, हमरा तऽ डर लागि रहल यऽ कि नक्सुर की जे बात कहलकै ओ सच नहि है। कि हम करिए, कतऽ तकिए, कतऽ तकिए ओकरा? और हम समतोलिया, समतोलिया के, हे भगवान, कहाँ है कतौ? अब कतऽ हम जीता केला दाई के दया करिए, कुछ भऽ जेतै तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत, हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत। हम की कहिए, केकरा कहिए, कथी कहिए हम? हमरा तऽ खुद कुछ नहीं समझ में आबि रहल है कि आखिर भऽ की रहल छै, की भऽ रहल छै। दाई के चूड़ा भुजे लाओ। बाबू, बाबू। गे तू किया कानै छी गे? बाबू देखो ना, नहीं घर में समतोलिया है ना तोहर मेहमान हो, दोनों के घर से गायब है। नहीं है? हाँ। ई की बाजि रहल जा बेटी? बाबू हम सही कहै छियै। गे सरिया के देखी। हम देख लिए, सरिया के देखी देख पहिले। लिए बाबू। आओ। गे एहन बात नहीं बात तू। लेमान जागे। हम सत्तर देख लिए, कतौ नहीं है। हम गे ओहि घर में देखलही? सत्तर हम देख के बैठ रहल, कतौ नहीं है। हे भगवान, कहीं बाबू आ तोरा पता हमर सहेली हाँ। नक्सर के हाँ। हाँ, दाई दिया और तोर मेहमान दिया कुछ कुछ कहै छलैया। किछ किछ कहै गलत। छलै? हाँ, बोले तोर बहिन के तोरा घर वाला के साथ चक्कर हो। चक्कर है? कहीं हमहूँ ई चीज देखलिए, कहीं बात सही नहीं की? बाबू हमरा तो लगे यह बात सही है, हमरा तो लगे तोहर मेहमान कहूँ संतोलिया के लगे भाग नहीं गेल रहे। गे दाई। बाबू, अगर ना होते तो हमर जिंदगी बर्बाद हो जाते। गे दाई हमहूँ इहे बात देखलिए कि संतोलिया आ लेमान के देखलिए घर में, घर लगे ने। की कहला? हाँ। तो यह बात देखला? हाँ। बाबू तो पक्का पक्का हमरा लगे दुनू कोई भाग गेले हमरा छोड़ का। बाबू छोड़ के भाग गेलै। गेलै। आँय, ओकर ई मजाल जे हमरा कुमार की बेटी के लऽ के भागि गेल। आँय, बाबू लेमन माँ के छोड़बै नहि, छोड़बै नहि, हम छोड़बै नहि। ओ कतऽ तक भागत? भागै दी ओकरा, भागै दी। चल अखन के अखन चल, तोरा सासुर में जाके आइ देखा दै छी ओकरा। ओ कतऽ भागल हैत? ओ बड से बड गेल हैत, अपना गाँव गेल हैत। चल तऽ चल अखन के हम ओकरा जाके ओतै हम बेइज्जती बेइज्जती नहि कऽ देलहुँ तकर बाद हमरा ई सब केलही हन से गाँवमे नामे नहि घिनेतौ? हाँ, चल ओतऽ तो पहिले अपना कन्याके छोड़ि के ओतऽ आ अपना बहिनके अयलै। बाबूजी हमरा वएह लड़की पसंद छल क, लेकिन तू ओकरा से नहीं करबा क आ ओकरा बहिन से तू करबा देला। आँय, आ हमरा कनिको नहीं पसंद है उ। से सब नहि ने होइ छै, जे भऽ गेलै से भऽ गेलै। जे भऽ गेलै से भऽ गेलै। आ उ औतै तऽ की करतै? देखे सुनी में गेल रहियै तऽ पहिले नजरमे ओकरा हम पसन्द कऽ लेने रहियै, कहलियै इएह लड़की हमरा लेल फेवरेट है का। लेकिन तू ओकरा से बात नहीं केला आ ओकरा बहिन जे नकधुमिया है तकरा से तू बात कर लेलक। हाँ। आ ओ हमरा दुनिया। बिल्कुल पसंद नहीं छै। से सब होइ छै नकधुनिया। एकरा से हमरा पूरा तालमेल बैठे है। हाँ। अब जखने से तालमेल हेतौ सएह तू करबही, गार्जियन के तऽ कोनो वैल्यू नहि। बाप रे बाप, नाम के नाम। समझ हाँ ले मन अहाँ के जे के मारै छै चाहिए से कथी लए के पहिले हां किया के लिए हम की कागज छोड़ के बात करू ना पहिले। बाबूजी कागज छोड़ के बात करू। निकल। हैं? अरे कथी कागज छोड़ के सुकुन मनाओ कि अहाँ के हम मारू नहीं काल नहीं धरलो नहीं किया तो की मारबै? का किया मारबै? आय अब बाबू दाई का अहाँ के बेटी कोनो हम दिल्ली बम्बई लऽ के भागि गेली ना, अपना घर पर लऽ के आयल छी। अरे किया लऽ के अबै अहाँ हमरा कुमार बेटी के? हाँ? कुमार की के किया लऽ के अबै? आओ बैस बैस बैसू। अहाँ के ई बेटी हमरा पसंद नहीं है क। हाँ। अरे एकरा में की खूबी खराब है? की खराबी है? हाँ? एते नीक छै देखै मे तो बैठ। ई हंसी खुशी नहीं बात रहै करी। है, एकर मन जे है हमेशा गुस्से में रहै है का। हाँ? कनी मनी अपना में गोवा में नहीं छै तो ओइसे की? नहीं बाबूजी झूठ कहै छथिन इनकर बेटा। अब अहें के समझ अहाँ के खाना बना के नहीं दैया हमर बेटी, सब चीज दै छै, सेवा नहीं करे है यौ। 4 दिन तक चौठारी तक मनेलियै, पोल्हेलियै, लेकिन नहीं बजलै ना हंसलै। आ बुझ कि श्याम बाबू जे हाँ हाँ ही ही नहीं करतै तऽ दिन दुनिया केना चलतै, धिया पुता केना होतै? हट! बात करै छी अहाँ। से सब नहीं भेल। घटिया इंसान कहाँ के नहीं तो नाम बुरा देलक हन, नाम बुरा। घिनबै वाला खाली काम केने रहत। हमर बेटी कतऽ कतऽ गेल? ओहि घर में है का। बजा दे दाना लाओ ओकरा। ओहो बेटी के मतलब गलती है। बाबू रे देखो एकरा, या देखो। हे ले कोनो शासन नहीं हे दै। लिया गए तू किया बहनों साथ भागली? किया भागली? नहीं भागा, उन्होंने जीजा जी ने मेरे को बोला मूवी दिखाने के लिए लेके जाएगा। हाँ। उसके बाद बोला था खाना खिलाएगा। हाँ। रेस्टोरेंट पे जाएगा। अच्छा ये सभी बोला था बुझियो मेरे को। देखियो कते बड़का चलकबाजी सबका जमाई। गलती ओ मागे छै गेल, अहाँ के बेटी नहीं देलक से कहू। अरे जीजा चले जीजा तो जहाँ कहबै सएह ने बुझतै यौ। अरे तो बच्ची है, छोटी बच्ची है, एकरा की समझ देखल बच्चा जाए। नहीं है, जवान हो गया है, हट। बच्चा नहीं है। बात कर आप बुझ रहे हैं, बच्चे हैं। बाबूजी एकरा कुछो समझ में नहीं आवे छै, बैठ के मात्र नंबर भऽ गेलै, पूरा दिमाग एकर बच्चा जकाँ छै। यौ सरकार जकरा हाथ अहाँ हाथ थाम लिअ ओकरा जिंदगी भरि हाथ थाम आ लिअ। हम तऽ कहै छी बाबू, अहाँ चाहे जे बीच अड्डा पर छोड़ि दिअ। हम तऽ कहै छी अखनो रिश्ता के चेंज कऽ दियौ। हाँ कऽ दै छियै यौ। आ कुमारकी के अतै पर रहा दियौ, आ बिहारकी के लऽ जाउ। देख बाबू। हाँ, हाँ। हाँ, से तो- कहै नहि कहावत ने, भेल बियाह मोर करबऽ की धिया छुटि गेल बकी। हाँ, जे भऽ गेल से भऽ गेल, आब जे चाहबै अहाँ आदमी बदली कऽ दिअ। की है आलू प्याज है यौ? हाँ, से सड़ि गेलै तऽ जाकऽ दोकानमे वापस। नहीं नहीं, उ सब नहीं होइ छै, उ सब थोड़े भऽ जेतै, एकरा कोने हेतै? बात करै है दाइ, तू अतै रहे, आब तोरा हम नहि ओतऽ बजेबौ, तू अतै ठीक रहे। छै बाबू। हमे छोड़ि कऽ लऽ जाइ छी, चल चल हमरा साथे तू। बाबू गोर लगै छियै। निके रह, निके रह। आ कोनो तरह के दुख नहीं हेबाक चाही हमरा बेटी के, कोनो तरह के नहीं हाथ नहीं हाथ, हम समझा तू देबै। केना चलि गेल जीजा के साथ? जे औरत के आगे पर मांग में सिंदूर भरि देलियै ओकरा जिंदगी भरि साथ निभैयौ। ठीक चुप है तू। ठीक है बाबूजी, आब नहि कोनो दिक्कत होतै का। जा बाबू एकरा लऽ के जा, तू एकरा लऽ के जा। जाइ छी। कहियो नहि आबऽ दे एकरो। ठीक हो। नहि आबऽ दे कहियो। चल। परसू देख खिना लेली। लेकिन आब, हाँ परसू खिना। कतौ नहि जा, हट। नहि आब। आब तऽ एक घड़ी नहि अहाँके टपैया, एक घड़ी खातिर नहि बात कर। चाहे कहाँ चलू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन हमर प्रथित निभान छै। आँय आइयो सरकार, जकरासँ अहाँके विवाह भेल तऽ ओकरा जिंदगी भरि साथ निभेबै ने यौ? आँय जकर हाथ थाम लिअ ओकरा अहाँ तऽ जिंदगी भरि नहि पकड़ने रहबै? आँय कि ओकरा बीच अडार पर छोड़ि दियौ आ ओकरा बहिन से अहाँ से लऽ कऽ ओकरा बहिनके भागि जेबै? आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे एहन गलती हमर नेमहनमा केलक हन, ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब, कखनो नहि करब। ई सब ठीक बात नहि भेलै।